पुरबा बहैया मच्छर काटैया आँखि में नहि नींद आबैया कनिया मन पड़ैया। बहिन चोद मच्छरो तते काटै छै ने। मच्छर काटतो ना, उ छोड़ा गेलै बाद आ तू सुति कऽ के आवाज कर आ बहुरिया के नहीं रहना जाबी ना रात काट के कर तो बुआ रो। ए बड़ मच्छर काटै छौ गे। मच्छर काटतो ना सुतल सुतल तोरा मच्छर केना काटतो? उ छोड़ा गेलै बाद आ तू कन्या के जाबी के नहीं राख आ तोरा तू 8 बजे दिन तली 10 बजे दिन तली सुतल रह। खिलाबी अपना बहुरिया को एना के नौकर छियौ हैं? कनियो शरम होइ छौ तोरा और का जे बुढ़िया काज करै छै, हम टेम्परेरी करै छियै। भैया कतऽ गेलौ? कतऽ गेलै? बाध गेलै तोड़ उखाड़ै लए। आबै हेबै छोड़ा का ये देखिए की सब करै छै। उठल नहि जाइ छौ? जब ई अपना कनिया के लाभी ग। बाप रे, बहुते बेर भऽ गेल। नहि, कनिया बेर भेलो सुतल रह, 8 बजलो 10 बजलो। नींद तऽ हेबे ने करै छै, मच्छर तते काटै छै। हँ, की नींद सुतल कतऽ रहबै? जेतौ? नींद नहि जेतौ, एते बेर तक पड़ल छला। ले जाइ छियौ लाबै लए। हाँ, जो गेले नहि रही, चप सिना चलि आबी। तुरते हम कपड़ा पिन्ह के आबै छियै, जाइ छियौ चप सिना चलि। हाँ माय गै, कोना गेलही? कनी तेलो कथी? तेलो दिअ पड़तै। कथी में तेल देबही रौ? गाड़ी में तेल देबै ने तब ने जेबै। आ पैसा नहि छौ? ला ने कनी। हले जो, जल्दी आई हो, बुझली? तुरंत हम गेलियो, तुरंत। ले छोड़ा गेले गेले छै, एतै तऽ ओकर कनियो तऽ आसान तऽ हैत एकटा काज रासन। असगरे करै छी धरै छी, परेशान उठल छी। आ गेले गेले छै, कखनी एतै तब ने। नहि सम्हरैया यार, मन नहि होइत रहैया एकरा गाड़ी पर जाबै। ब्रेक चापलियै ब्रेक से। चाप एनाहिए के उतारै छै। एको रति तना दारू हर समय पीने रहै छै कि की? दारू पीने छियै? एनाहिए गाड़ी हाँकै छै, टांग हाथ टूटि जेतै तब ने। हम आबैत रहै। बुढ़िया तो अंगने में कतऽ छै ने? चल न, चप्पल ओते खोलि देली। नन यौ ने अहाँ। हम ने ने बा। तऽ चप्पल नहि नन लेबा? कथी का नन यौ ने ओतऽ। दिमाग दिमाग खराब छौ हैं? की आ घुरे हम जायब नहि, चलि गेलियै तऽ फेर कहबै केहन पड़ोसी से आनलियै से। चलू चलू। अखन कहै छी तऽ कहै छी कि चप्पल ने लेबै। घर चलि आबै छी तऽ अहाँके नखरा देखबऽ लगै छी अहाँ। चलि हम जेबै, जेबो ने। चले ने ने, आबै छौ हम, चल। गोर लागै। हम निके रह। एते एते दिना नहिरा केना होइ छै? जाइ छी तऽ गेले रहि जाइ छी। बेटा के सिखा दै छियै आँय? सकै छियै। हम के धुसि धासि ले भेज दही आ जाइए तऽ ओतऽ पड़ोसी से आतऽ एलियै तऽ सब दिन नखरे करऽ लगलियै। नखरा करै छै इहो छोड़ा, नाटक छै ने, जतऽ जाइ छै ततऽ गेले रहै छै। बाप रे, रस्तो में तेना तेना हमरा ई केलको दास, आ नहि पूछ। की करलू? सब बियाह बियाह करबी दहेज लए लए कऽ? कते देह जेतै दहेज बाप लए दए लए देलकै कऽ यऽ। क्या ने गेलियो, की केलको हमरा सब कहलको चप्पल नेने आ, चप्पल मंगेलको यऽ। आ तते एकर की बाप सब दहेज करतौ? देलकै यऽ। पाइ लेबै तऽ हम नहि तऽ करे जाइ नहि तऽ पाइ लेबै सब अहाँ कहै तऽ छै। कहैत रहै हम तऽ करे छियै जाइ नहि छियै। मायके पेट भरैया पैसा आ नहि अहाँके पेट भरैया। पेट नहि भरै छै तते एकर बाप 5 लाख 5 करोड़ दए देलकै यऽ, तते चप्पल उठेने होतै। ई बुद्धि के सिखा दे गेलै रे आँय? ओ तोरी, बैठले छियै, भनसा नहि करबे? बड गुमार लगैया हम। गुमार लगे तऽ भनसा के करतै? कहलहुँ एगो पंखा लगा दिअ तऽ लगाइए ने देलियै। हमरा बड़ गुमार लगैया, हम आइ नहि खाना ताना बना। ना बुआ, तोरा के बहु छौ बड़ दुलारू, तऽ भनसा के देले करतौ? माय गे। आँय? एगो कर न। की? आइ थाकल ठहियाल छै। हँ। आइ एबे केलो, आइ छोड़िए दही एकरा, आइ तोही कए ले। हँ, बुढ़िए बड़ बनि गेल छै सएह ने। की करबी? आँय, तोरा ओ कन्या थाकि गेल आबिते आबिते। ढेर दिन पे एलो तऽ आइ तऽ कनि नखरा देखेबे करतो ना। आ उ छौड़ा जे गेल छै भाइयो एलो गो ओहन बजै। गोटा पानि देले नहि गेलै यऽ। ओ छौड़ा गेल छै ससुरार, एलै कि नहि एलै? हमरा भूखसँ प्याससँ जान जाइ छै, अखनी धरि कोइ नहि एलै यऽ। आँय माय गे, की गे एलो ओ छौड़ा गे श्यामलाल? एलो। गे माय, कोनो राखि देबो तोर गे। तोर राखे एहिठिना कऽ। अल्ले राखि दै छियौ। हाँ, राख। गे एलो माय गे? हाँ, एलो। एलो? हाँ। अच्छा एलो। आ खाना पीना बनेलको कि नहि माय गे? बस नखरबाजी बेना पंखा दही ना लगा, थाकल छो। कहलियो हमरा निक रह, कहलियो हम नहि कर लेन देन वाला बात, नहि कर, साधारणी बियाह कर। से बियाह केलही नहि। कहली नगदी दै छै 5 लाख रुपैआ, आ 5 लाख रुपैआ नगदी देलकै, आब ओकरा खियाही तू? हाँ, हमरा के जाय गिरा दे तो हाँ? भनसा कर मांगे। नहि नहि, कह तऽ। या देखिए। हमर भनसिया छै, एको रुपया लऽ के गेलही बियाह? ना। बियाह? नहीं के लिए तो ओना नखरबाजी हाँ? नहीं करे छौ ते। उ रहते गाम में दखनी जेना एलियै, अखनी पानि प्याज जलखै तलखै सब तैयारी कए के रखने रहते। आँय, आ ई 5 लाख बियाह कए के लाबि लेलियै छौड़ा के दहेज लऽ कऽ, अखनी धरि ने बियाह केलको, ने ई खाना बनेलको, ने किछो केलको। अखनी कह, कखनिए गेलियै हम तोर उखाड़े लए? सएह देखी ने, एकर नखरबाजी। गेलै ससुराल तऽ गेले रहलै, एलै तऽ हैया केहन केना कहै छै, थाकल छौ ना, गिरा दही तोही कए ले भनसा, पंखा लगा दही आ कह। पंखा कीन के आब लगा अखनी दही। तऽ भूखल छियै हम। हाँ, तऽ जाइ हाँ? छियै करै लए हमही। कर तू, छोड़ा के भीन कऽ देबै। हाँ, भी कए दही। हे, हमरा कुछो कहै छी ठीक छौ, लेकिन हमरा बहुरिया के नहि कुछो कहि सकै छी, से बात हम कहि दै छी। खाना हमरे टा भनसिया तोरा खाना बना के देतौ, खा ला। उ नहि दै छौ? आँय? आब आइ एबे केलै ह, आइ एबे केलै, आ एक दिन नहिए करतै तऽ की भऽ जेतै? एहनो कहूँ बात छै? लोग एते खाना पीना हमरा बनेतै। कुछो कहै छी हम आँय? बर्दाश्त कऽ लेबो, ओ लेकिन अखनी खाना ओकरा नहि कहबही तऽ बनेतौ? हम नहि बर्दाश्त करबो। नहि नहि, एगो से हम बात कहै छियौ। नहि नहि, से हमरा लग गप कहै छियौ, अखनी खाना एलै तऽ खाना नहि बनेतै? हाँ। हमरे टा भनसिया बना बना के देतौ खाना? आ एलै तऽ एक दिन नहि बने तऽ काल्हि से अपन बनेतै। एहनो कहूँ बात छै? हमर भनसिया आबै छै, तुरंत खाना बनाबै छै लोग, आ तोहर भनसिया आलो तऽ अखनी खाना काल्हि से नहि बनेतै? उ पुराना अथी छलै ना। एहनो कहूँ बात छै? युग धीरे पुराना धीरे बदलैत जाइ छै ना। हाँ, अपना सुधार में ला बुआ। अच्छा, बनेतै बनेतै। हे, जो की काल्हि से मतलब बनेतै। जेकरा से कर छी मुंह नहीं लगा। हमर भनसिया बनेतै। आबै छै, तुरंत खाना बनबै छलै। अगर भनसिया आबै छै, काल्हि से खाना बनेबै? हाँ, तऽ हाँ? के विचार नहीं छै एकरा और का, जो हम बनबै ले छियै खाना, यहाँ ले खाइ तू लो, बना। जो। हमरा तोर पारे हम अपने- जाइ छियौ। हाँ, हमरा जो। भूख बड़ जोर लगल छौ। हाँ, हम चढ़बै छियै, जो। हम ई के बनेतै, के करतै? जाइ छियै हम ई करै लए, खाना बनबै लए। की करबै? ला भाग भाग, घर खोल दे, हटा। हम जाइ दियौ, हमरा खाना बनबै दे, हटा।